ना गए। हाँ। आ गेल छौ कतऽ मौगी गए? क्या ओना कतऽ गेल छै? गे हिया तरुआ करि करि के गा। हाँ। आ झाँपि के अथी ठेक के दोग में रखने रहो गई। ओहो लए कऽ खा लेलियै। हाँ, ला के खा लेलियै। देखी ने एतो ने आय। आइ ओहिना पटर पटर आन दिन की करै छलौ? हाँ। भनसा कए लै छलौ, तापते भात तीमन जे जहाँ रहै छलौ से तहाँ खा लै छलौ। अपना आर लए एक रत्ती एना कऽ देखावट लोक खातिर ये नहि बदल राखि दै छलै। आइ तऽ दुनू माय तऽ खेलियै ने, देखैत रहै आइ केना केना होइ छै। आन दिन नहि राखै तऽ हमे तोरा दुनू माय तऽ नहि बजै छलियै। आइए जा चल जेतै, देखियौ नहि छै तऽ आब की की बजै छै। माय गए। हाँ। आ लड़ाई करतो तऽ गया छौ बड़ी नटीन। लड़ाई करतै थकुच देबै दुइ माय छोड़ा कोनो थोड़ा छै। यहाँ दुनू दुनू माय बेटी आ मिलके- थकुच देबै। हाँ, बचतै तऽ थुरि थारि देबै भने भागि जेतै। छोड़ा तऽ गेलै विदेश। हाँ। आब ने शान गेलै, आब एकरा सिद्ध करबै हम। सब दिन पहुनका भात खाइ छलै हमरा सब दिना ओ पतहंडीमे पोछि पाछि कऽ पच पच करे भात से खाइ छलियै। छौ तऽ नहि तहूँ जे छी ने। गई एकटा आओर लगबैया गई। ए डाकनी सब तोरा आर के पेट में दाली दर पकड़न छलो कि बाजार खसल छलो? कोन खलराही ढुकल छौ तोरा आर के? नहि किछो कहै छै तऽ मन सनकल जाइ छौ आँय? कथी भेल ओकरा गे मैया? जागे मिर्गी उठलो। हाँ। मिर्गी हमरा नहि उठल छै, दाली दर तोरा आर के पकड़ लेने छौ। भनसा जे करि के राखि देलियै सब किछु, हम तरुआ भुजुआ करि के राखि लियै आ भनसा करि के राखि देलियै। हम गेलियै घास काटै लए चौरी आ जाले घास काटि के एलियै ताले तऽ दुनू माय बेटी खा लेलही सब। हम तोरा आर के कथी कोन कोन खेबै आँय से कहत हमरा? ओए तऽ भूख लागल है खाबा। बेसी थारी आ लोटा पटकबही ने तऽ जहिना लोटा थारी पर तहिना पटकबो तोरा। कथी तहिना पटकबै? तू चिन्है छी? नहि चिन्है छी? ई राक्षसनी के नहि बियाह करै लए सकै छी। ई जमान के जे घर में एकदम से हाड़ी के हाड़ी सब गोरे मिल के दुनू माय बेटी जे खाइ छियै, नहि बियाह कर सकै छी। ई जे ई कुमार कुमार की जे घर में पड़ल ये से तऽ तोरे कमेला खाइ छै? हमर भाई कमबै छै विदेश में तब खाइ छै। अगर भे कमै छै ओ हमर घर वाला छियै। तोर घर वाला से पहिले हमर भाई छियै। बेटा जन्मे न छै कमेला तोरा बाप के ओ कमेला बच्चा नहि नहि ने खालियो छै गई। आब। गई तू बरसन कली गे। आँय? हमे तोरा बरसन हमरा कल छियै। हम देखा दै छियौ नाना गाम के पेड़। ओ बच्चा नहि छै, ओकरा बियाह किया ने करै छियै? भात नहि नहि छौ करतै। तरकारी छौ, जो ने ऋण के खइह। नहि करै लए सकै छै एकोटा भोर से एकटा नहि करतै तरकारी हमर नहि बेटी। उतारै छै, नहि किछो करै छै। आँय किछो कर करबाक सामान छेबे नहि करल छै, खा ले एकदम से। तोरा नहि सामान छौ, घुनाठी बरल छौ, हमरा बेटी से लगल रहै छी। हमे लगल रहै छियै, ओ हमरा फुटली आँखि नहि देखा सकै छै। जब नहि तू करै नहि लए देखा सकै छी हमरा बेटी के गे। नहि करै लए सकै छै दुनू माय बेटी किछो तऽ खा ले किया सकै छै ओते कऽ के? चोरा चोरा के रखै छी तऽ मुँहमे नहि टेप खेबा। लगा ली। चोरा चोरा आ के रखै तोरा छै, पेट भरि में मन नहि बाजार भेलौ। खसल छै। आन दिन ऋण लै छलियै, झाँकि लै छलियै, भरि मन नहि भेलो भरि मन तकर गर्मी छौ तोरा जाय। के तकर कते गर्मी खाइ छै घर में से देखै नहि छी हम। खेलहा दाना सेहो कहै छै, बिन खेलहा दाना सेहो कहै छै। छली नैहरामे काठी आ भए गेल पाठी एहिठिना खा कऽ हाँ। सरहिनिया बनि गेली। ई एकरे आर के कमरा हमर में बेटी बैसिया दिना के दिना कमरा खाइ लटल छै। जाइया। लऽ हाँ। ओ खा के जे पीठा पहलमान भऽ गेल छै हमर घा घर वाला के कमेला खा के। नहि माय करै छै बेटी ने एकटा हगला घूप छोड़ दै छै, नहि किछो। आँय खाली खाइ छै आ घर में एहि कोठा की कोठी के चारू ओहि कोठी आ ओहि कोठी के चारू ओहि कोठी करैया माय बेटी दुनूटा। ई जना नहिरा से आनने रहियै ना खाइ छियौ। नैहरा नैहरा से से नहि लाबने आनना छियै। मोटा बनि कऽ नैहरा से लाबने रही नैहरा। फोन करै छै एखन ते मुनसा के कहै छियै हम अपन घर वाला फोन के। कए दै ना जो ना की करतै गे? ई एकटा पैसा नहि घर में पठबऽ देबै, ई एकटा पैसा नहि घर में। रामलाल के एक कट्ठा जगह नहि देबै। तऽ जगह दै के जरूर नहि छै। हमर घर वाला 10 बरस विदेशे में खटतै। हम अपन भाई हम अपन भाई के अपन ओहि बहिन के लंगा लागे कुमार छी। खेली, ओहि लंगा पढ़ल रहै तऽ कहिया बियाह शादी ना कोनो मुनसा नहि एतै हे पूछै लए। मुँह नहि लगा जो। हाँ। नहि छौ ने भात तक ऋण लिह आ बेतर में का झा दिए जो ने। पेट में दाली गाली दर नहि देख। नहि तऽ करै लए सकै छलियै कि नहि? कम से कम कन्हु लाज शरम छल के जे मौगी भनसा करके गेल छै तऽ राखि दै लाज छियै। शरम के बात आँय? हमरा गाड़ी में हमरा या गाड़ी में पेट में हमरा दाली बेटी के दर बात पर करू बच्चा तू। खसल छलै। नहि खेबै हमरा ओहि लंगा यार फेंक दे सब किछु के ले ने। हाँ। गई हरा शंखनी हाँ, गई बच्चा सौसी खसा मार दै लगा छी। के ई पटकै छै गई। एकटा माय तऽ देने ने रहौ आबैत के लागे छुलू लुलू बड़हर पुली एकटा स्टील के थारी देने ने रहौ, थारी पटकै छी। कते मन थारिये करै छै, जकाँ देखै तोरा छी ना? पटकबो। चल तऽ गे, ई बड़ सनै के गेलै गे। एकरा दाली दर में भरि तार नहि भेलै तकर गर्मी छै। हेलो कथी कहै छियै? कुछो कहै के लायक नहि रहत अहाँ से, बुझलियै ने? भनसा करके घर में राखि देलियै, दुनू माय बेटी सब किचन खा लेलकै। हमरा लग कुछो नहि रहत एना छै हरिया बर्तन में। चौरी से यदि एक बोरा घास काटि के भुखले छियै, अखनी 2 बाजि गेल छै, अखनी तलक भुखले छियै, सब किचन खा लेना छै ओकरा और के। आ कहलियै तऽ उल्टा कथी कहै छियै समझै लए हमरा बुते ई समझल नहि हैत लोक पेट बान्हि के कथी करतै समझौता करतै पेटो से आँय जे कहू तऽ दुनू टा माय बेटी के कोन दाली दर पकड़ाना चलै छै सब किछु खा लेलकै हमरा लए कुछो नहि रहऽ देलकै एगो बात सुनू कहै छी हम जाइ छियै नहिरा एतऽ नहि रहबै आ एकटा पैसा कौड़ी नहि पठायब दुनू टा माय बेटी देखै छियै की खाइ छै आ 10 साल यहाँ विदेशेमे रहू आ एकोटा पैसा कौड़ी नहि पठाउ हमरे टा लए पैसा पठायब हम अपन नहिरेमे रहबै बुझलियै हँ हँ नहि पठाबै के देखै छियै एकोटा जे पैसा पठेलही रे ला मोबाइल ला एकोटा जेकरा ला टका पठेबी विदेश से तब तोरा एक कट्ठा के एक इंची नहि फाट भेटतौ। 3.5 लाख टका कर्जा उठल छै हमरा तोरा उड़बैमे। नाना गाम के पेड़ा होइ छै हमरा रे, जेना जेना लड़ै छै तेना तेना कर्जा वाला मैया कहिया देबी टका, ओना जाइ छै कहिया देबी टका। ई केना केना के हम 3.5 लाख टका ई मलेशिया हमरा उड़ैमे हमरा अखनी अब हमरा ने पठा दे पैसा। भला आदमी के काम से टका पठा जाए महीना में। कर्जा वाला सब दुआर में भोरे भोर हमरा आबै छै बेइज्जत करे ल। झूठो से लड़ छी ले देखा दे छौ हम मारलक तहिना लड़ देखलियै छुबै के भाषण छोड़लक ओहिना ने कहैत रहियै कोई नहि आबै छै पैसा मांगै लए बुझलियै ने आ एकोटा पैसा कौड़ी नहि दैके आ नहि रहबै हम एहि घरमे। तकर बादमे ओ देखै छै ने ओहि छौड़ीके के बियाह करतै बुझलियै ने। ओकर माय सनका के बिगाड़ि देने छै ओहि छौड़ीके, एकटा धंधा नहि करऽ दै छै घरमे, नहि करै छै कुछो। हँ ठीके छै। सुनू ने कथी कहै छी, हम अखने चलि जाइ छियै, कपड़ा लत्ता लै छियै, अखने चलि जाइ छियै नैहरा। यहाँ जहिया एबै सिखने ने हमरा लै लए जेबै, हमे तहिया एहि घरमे फेरो प्यार देबै, नहि तऽ दोबारा हँ नहि देबै दोबारा हम एहि घरमे प्यार, बुझलियै ने। आ एक दिनके बात रहै तऽ ने सब दिन भनसा करै छै, दुनू माय बेटी एहिना करै छै, खा लै छै आ किछो नहि रहऽ दै छै हमरा लए। हम कए दिन रह सकबै भुखले, यही कहू तऽ हमरा। अच्छा ठीक छै, हम अखन चलि जाइ छियै, कपड़ा लत्ता लै छियै आ चलि जाइ छियै। आ हम जाइ छियै ओतऽ तऽ पैसा पठा देब, हेतै? अच्छा हेतै, लऽ।